नमस्कार नमस्कार नमस्कार। हम बुढ़बक कॉमेडियन अहाँ सभक बीच एगो तीन गो फेरी वाला कॉमेडी लऽ कऽ एलहुँ हेँ। अहाँ सबके प्यार आशीर्वाद देखै छी बहुत मिलैया, तऽ नुनगर चहटगर आ तेलगर तऽ सुनाबऽ पड़तै ने यौ। हैं, तें हेतु अहाँ सब अखन सुनू ई बुढ़बक कॉमेडी, हमर बुढ़बक कॉमेडी तीन गो के फेरी। आरो तोरी के की कहू, नहीं पूछू तऽ नहीं पूछब तऽ केना हैत, पूछे तऽ पड़बे करत ने यौ। हैं, आइ सुबह सुबह गेल छलहुँ ए बी सी डी करै लए, आइ सुबह सुबह गेल छलहुँ ए बी सी डी करै लए, तऽ एना कऽ हम बैठल छी आ तकलियै तऽ एगो गाछ पर से तीन गो नदी बहै छलै। आरो तोरी के एगो गाछ पर से तीन गो नदी बहै छलै, दूगो सूखल लागल छलै, ओहिमे पानिए नहि छलै। जाहिमे पानि नहि छलै, सच कहै छियौ भाय, जाहिमे पानि नहि छलै ताहिमे छलै तीन गो मलाह, दूगो उगडुम उगडुम करै छलै, ओके थाहे पता नहि छलै। जेकरा थाह पता नहि छलै, जेकरा थाह पता नहि छलै ओकरा छलै तीन गो घर, दूगो टूटले फाटल छलै, एगो बाढ़िमे दलहा गेल छलै। जे बाढ़िमे दलहा गेल छलै, जे बाढ़िमे दलहा गेल छलै ओहिमे छलै तीन गो कुम्हार, आरो तोरी के दूगो नांगरे लूल छलै, ओकर हाथे पैर नहि छलै। जकर हाथ पैर नहि छलै, जकर हाथ पैर नहि छलै ओ बनेलकै तीन गो बर्तन, आरो तोरी के दूगो टूटले फाटले छलै, ओहिमे पेने नहि छलै। जाहिमे पेन नहि छलै, जाहिमे पेन नहि छलै भाय साहेब, जाहिमे पेन नहि छलै ओहिमे बनायल गेल तीन गो चावल, दूगो खुजियो फजगुजियो छलै, ओ सिझबे नहि केलै। जे नहि सिझलै, सच कहै छियौ भाय, हे हम अपना सुनहल की कनिया के कसम कहै हिय, जे नहि सिझलै, जे चावल तीन गो नहि सिझलै, दूगो खिजियो फजियो छलै, ओ सिझबे नहि केलै, तऽ जे नहि सिझलै ओहि पर आयल तीन गो मेहमान यानी कि गेस्ट। आरो तोरी के काटि कऽ जे देली तीन गो चावल खाय लए, दूगो रुसिए फुसिए रहलै, ओ खेबे नहि केलकै। नहि खेलै तऽ जो, जे नहि खेलकै तऽ हमरा आबि गेल गुस्सा, हम एते नीकसँ बनेलियै तू नहि खेबे। जे नहि खेलो तकरा मारली हम तीन गुस्सा, हुई हुई। आरो तोरी के जे नहि खेलो ओकरा मारली तीन घुस्सा, दूगो हुसिए फुसिए रहलै, एगो लगबे नहि केलै। हौ बाउ, जे नहि लगलै, जे नहि लगलै तऽ तकरा खुश भऽ कऽ देली जेबीसँ निकालि कऽ तीन गो रुपैआ। आरो थोड़ी के रुपैआ के फेरी की कहू, दूगो नकलिए फकलिए छलै, ओकर चलबे नहि करै छलै। जे नहि चलै छलै, जे नहि चलै छलै ओहिसँ बना मंगायल गेल तीन गो भैंस, दूगो ई सुखले भी सुखले छलै, एगो दूधे नहि दै छलै। जे दूध नहि दै छलै भाय साहेब, जे दूध नहि दै छलै ओहिसँ बनेलहुँ 3 कुंटल घिउ। आरो तोरी के तऽ भैंसी जे छल भाय साहेब, की कहै छी, पहिले जे मोटायल जे छल नहि पूछू, तऽ ओकरा की करै छली तऽ एते मोट मोट के रस्सी में बन्हनाइ शुरू केली छली, ओते मोट मोट रस्सी में बन्है छली। आ 3 कुंटल घिउ जे खेलकै सरा सरा, 3 कुंटल घिउ जे खेलकै भैंसी तऽ मोटा के तऽ राठा भऽ गेलै। आरो तोरी के पहिले तऽ जे चरबऽ जाइ छलियै तऽ ओकरा हम मोटका रस्सीमे बन्है छलियै, आब ओकरा सुतरीमे बन्हनाइ शुरू केलियै। आरो तोरी के एक दिना भैंसी मारल झटका, भैंसी मारल झटका, रस्सी गेलै टूटि। हम की केली, जान बचबऽ दुआरे भागनाइ शुरू केलहुँ, भागिते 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 भैंसी आ आ हम तऽ बापे दादा के खूब दौड़ रहल छी। आरो तोरी के हम की करी, दौड़ल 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 गेली, एगो गहूम के गाछ पर प्रेम से बैठ रहली, गहूम के गाछ पर बैठ रहली। भैंसी एनी से मारे है झटका, ओनी से मारे, गहूम के गाछ में ढाई, गहूम के गाछ हिलबे नहीं करैया। आ हमरा नहीं पूछू भाई, डरे हौ बाप, डरे तऽ हमरा ऊपरे से ओहि गहूम के गाछ पर से बैठले बैठले डरे ए बी सी डी आ एक नंबर दुनू शुरू भऽ गेल। भाय की कहू, ए बी सी डी जेनी हुए तेनी हुए करे। एक नंबर जे होइ कि ने तऽ भैंसी के बुझाय जे ऊपर से गाछ पर से रस्सी गिरे है। अरे तोरी के भैंसी ओ रस्सिए पकड़ के चढ़नाइ शुरू केलक, चढ़ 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 के हमरा लग गेल। आलो तोरी के हमरा लग गेल। जब ये भैंसी एना के हमरा मारऽ चाहल, एना के हुच गेल, हम अपन स्विच बंद केली, हम बचि गेली, भैंसी गिर गेलै। भाई साहब, अगर अहाँ सबके ई हमर छोट छिन कॉमेडी अच्छा लागल होत तऽ प्लीज एहि कॉमेडी के चैनल के आगाँ बढ़ायब आ लाइक सब्सक्राइब आ कमेंट केनाइ नहि भूलब। अहाँ सबके प्यार आशीर्वाद रहब तऽ हम महेंद्र यादव, कॉमेडियन महेंद्र यादव, अहाँ सबक बीच दिन पर दिन 2 गो 4 गो नुनगर तेलगर चहटगर मतलब 12 मसाला 13 स्वाद मिला का बुझै छियै कि नहि? ताहि दुआरे हमरा कॉमेडी के आगाँ बढ़ायब। अहाँ सबके की कहू, बाप रे बा, हे एहन ओहन यौ ओते नीक नीक कॉमेडी सुनायब कि ने से तऽ अहाँ सब लोट पोट भऽ जायब। कनि दिनके समय दिअ भैया सब, एकदम अहाँ सबके दिलमे घुसि जायब, सीधे गोली जकाँ घुसुम घुसुम घुसुम। तऽ हेतु लाइक सब्सक्राइब करब। आ भैया नेक्स्ट कमेटी में मिलै छी, बाय।